ये कहली ग, अहाँ तऽ हमरा पर ध्याने नहि दै छियै, खाली जेठकी दीदी पर ध्यान दैत रहै छियै। देखियौ, अहाँ एना केला बजै छी? हम अहाँके नहि दिल से मानै छी। नहीं, अहाँ हमरा नहीं मानै छी, अहाँ झूठ बजै छी। अहाँ तऽ दीदी के पछाड़ी रहै छियै पागल भेल, जे जे उ कहियो से से अहाँ करै छियै। अहाँ बाते नहि बुझै छी। हम नहि ओकरा मन बुझाबऽ के लागी ओकर पछा रहै छी पड़ल। अहाँ हमर क्रिया खाउ तऽ की अहाँ ओहि सौतिन के नहीं मानै छियै? अहाँके क्रिया खा के हम कहै छी, अहाँ से बढ़ि के ने ओ हमरा लागी नहीं है। सएह हमर क्रिया खाइ छी तऽ हमर साथ कहियो नहीं छोड़ब। अहाँ केहन बात बजै छी? अहाँके हम छोड़ि देबै, हम केकरा धऽ के रहबै? अहाँके हरेक सपना हम पूरा करब। ए, हमरा सोना के मंगलसूत्र बना दिअ न, दोसर कोई के देखैत रहै छियै पेन्हल तऽ हमरो लालसा लागल रहैया। हम अहाँके बना देब। हेतै। केना ये पुठिया, आइ दुनू प्राणी बड़ खुश नजर आबै छियै। भौजी, आइ ओ ने दुनू प्राणी के बतियाए के मन भेलै ने तऽ बतियाए लगली है। एना जे अहाँ दुनू के हंसी खुशी देखै छी ना तऽ हमरा बड़ खुशी लागे है। एहने तऽ मिल के रहू। ये दीदी, ई चेहरा पर खुशी देखै छी ना, सब अहाँ के देन है। अहाँ जे नहीं रहतियै तऽ बुझाइए कि ई खुशी हमरा दुनू पर रहितै। एगो बात अहाँ के नहीं ठीक बुझाइए हमरा बौआ। कोन बात भौजी, कथी भेलै हमरा से? से कहू तऽ, जेठकी पछाड़ी जे अहाँ हाथ धोइ कऽ पछाड़ी पड़ल छियै, ओते टाइम बचा कऽ छोटकीके रेख देख करबै, ओकरा लग पासमे उठबै बैठबै, हंसी खुशी रहबै तऽ कते नीक बुझेतै, से कहू तऽ। जहाँ कनी नीक से समझा दियौ दीदी। देखियौ बौआ, छोटकी तऽ दिन राति घरके काम टहल सब करिते रहै छै, तैयो ने जेठकी ओकरा देखऽ चाहे है। भौजी, से बात सब ई घर में चलिए तऽ अहाँके कहऽ के चाही ने, अहाँ एते दिन से छुपा के केना रखने छलियै? देखियौ बौआ, अहाँके एते दिनसँ हम नहि कहै छली, अहाँ हमरा बातके विश्वासे नहि करितियै, खाली अहाँ जेठकिएके बात सुनै छलियै, ताहि लागी नहि कहली बौआ। फेर अहाँ कहितियै हमरा दुनू प्राणीमे झगड़ा लगबै छै भौजी, ताहि लागी। एगो बात कहि दै छी भौजी, आइ दिन से अहाँ एहन बात देखब ने तऽ हमरा कहि देब, खाली हमरा कानमे अहाँ धऽ देब, तब देखेबै ओकरा हम। होतै बौआ, अहाँ दुनू प्राणी बतियाउ, हमरा कनिका काम है, हम देखै छी। होतै भौजी। कतऽ चलि एलियै? ई तऽ हमर गाम नहि बुझाइ है। केकरा सबके घर ई? केकरो घर रहू, हमरा कोन मतलब है। हम कोनो केकरोसँ डराइ छियै? हमरासँ लोक डराइ है। अरे बाप रे बा, कतेक जाड़ बढ़ि गेलैए। आ हम कहै छी आइ उबेर होतै, काल्हि उबेर होतै, रौद उगतै, कहाँ रौदा उगै छै? जहियासँ एलियै तहियासँ ठसकीसँ बात नहि केलियै। आँय, बात केनाइ जरूरी है। तब मोबाइलमे पैसो नहि है। फोनो करबै तऽ हमही करबै, ओ एको बेर फोनो नहि करतै। मिसो कॉल मारितै तब ने, सेहो नहि। अच्छा, अखन आब रौद तौद उगतै ने तऽ चौकपर जाकऽ रिचार्ज कर लेबै आ तब फोन बात कऽ लेबै फोन। ई तऽ कके बुझाइ दोसर गाममे काका कथी करे। काका बुझाइ भूत ला गेलै, जाइ छै पूछे ला काका के। काका, गोर लगै छै काका। अइये कथी करता काका? ई कतऽसँ चलि एलियै रे दादा? कतऽ कतऽ घुमै छियै? चलो ना अपना गाम पर, अपने गाम पर कहब। बाबू बाबू, तो कतऽ घुमै छै मार? हम कतऽ घुमै छी से हमरा नहि है मालूम, हमरा के चिन्हबे नहि करे। तो तोरा चिन्हतो के आय? तू ओहि गाम के रहबा तब ने तोरा चिन्हतो। दादा, ई तऽ बुझाइ हमरा हाथ धो कऽ पाछा पड़ि गेल रे दादा। चलो ना अपना घरे काका। हम कतऽ जाउ? हमर घर ई है, तब हम कतऽ जाउ? ई तोहर घर है? हाँ। तोहर घर उ नहीं है ओतऽ? कतऽ? तोहर बहिन जे रहे है। अरे बाऊ हो बाऊ, ये वो हमर बहिन नहीं, हमर बेटी है। पागल भऽ गेल बुढ़बा, बेटी है तोहर बहिन जे है उ। कौन? ओतऽ। रे, ए हमर बेटी है, एक बेर कहलू तऽ नहीं बुझला तो। आय बौआ, हे तो भूत लागल छा, तो चुपचाप अपना घरे चलि जा, बुझला? हमर बात मान। हम नहीं जेबो, जो हमरा भूख लागल, पाइ दे ना। भूख लागल छौ तऽ की ढौआ खाब खाबा ढौआ? आँय, भूख लागल छौ तऽ चल खिया दै छियौ, बुझला? आ एना हमरा पेड़ नहि, तोरे कारणसँ तऽ हम समधियानामे बदनाम भऽ गेली। आँय, हमरा चोर कहलक, ओहिसँ हमरा भागऽ पड़ल एतऽ। देखल, हमरा चोर तोर नहि कह, हम तोर कुछो नहि चोरलियै ग। आब चोर कहबक ने तब कपार फाड़ि देबक एकदम। देखै छह? धर धर धर, भूख लागल है? हाँ। भूख लागल, चलो खाइ, चलू खा लू के, आ तब चलि जायब। आ एना हमरा पाछा नहि पड़ब के, चलू। केहुना ठेक फुसला के एकरा खिया दै छियै, एकरा से केहुना हम पाछा छोड़ायब। अरे बाप रे बाप। कनिया, ए कनिया, कथी ला कोनी जा चुपचाप बैस के? नहीं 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 कुछ चाची, वो तो हमरा माई के याद आबि गेल तेरा कना गेल। आये माँ के याद आती तो चोरी में आके कोनते ये ना? ये चाची बात उहे नहीं है, बात कुछ और है। तो कौन बात है से निया पर ढार ले छा ये कथी के? चाची आके जाओ तो ऐसे हमरा से कोनो माने मतलब नहीं रखे हवे। ए तो रख तो के ना, उ तो दुनिया के रीत है कि लोग की कनिया आबै छै तऽ लोग पुरानकी के भूल जाइ छै। तहू में तोहर बात तो कुछ अजीबे है, लोग के सौतीन कऽ देही तऽ होइ है आ तू अपने से कऽ लेला, तऽ आब तोरा की कहियो। चाची जेने व्यवहार हमर घर के लोग हमरा साथ करे तेहन ओहो करे छी। अब तो हमरा ई दुनिया में जिए के नहीं मन करे चाची, मन करे को तो जर मर खा के मर जाओ। देखो मरे सरे वाला बात हमरा लगी नहीं करा, ई कथी करी छै एते जार में बन जार में, जा घरे जा ना घरे। तब हमर घरे वाला हमरा नहीं गुदाने है तो हम अहाँ से की आस राखू? हे जा ना घरे, ठुठुर के मर जाए बा चौरी में, हमरो कनी काज है, जा घरे जा, झूठे के नियो पढ़ारी। भौजी, भौजी, अरे अरे आओ तो एगो बात अहाँ से करऽ के अब कह तू ना। हाँ बौआ कहू ना, कथी लए बजेलियै, की भेल? भौजी एगो चीज हम कथी सोचलियै कि आब अपना सब कते दिन भिन भिन आउज कऽ के रहब, सबसे बढ़िया जर भऽ के रहितियै। अहाँ जे बौआ कहै छै जर भऽ के रहैके लागी तऽ हमरा दिक्कत नहि है, लेकिन अहाँके एगो जे एगलेसबी यऽ उ मानत? भौजी उ मानो या नहीं मानो ओहिसे हमरा फर्क पड़े वाला नहीं, कथी उ हमरा घर के गार्जियन है से उ जे कथी से हम करबै। आ बौआ अहाँ जर भऽ के रहैके लागी कै लए कहै छियै? कते बढ़िया अहाँ कमाबै खटाबै छियै खाइ छियै, हमहूँ कमाबै छियै खटाइ छी खाइ छी, लेकिन भेल कथी? देखियो भौजी हमरा उ जेतकी पर ना एको रति विश्वास न हब, ताले तकली हमरा छोटकी कन्या के बच्चा नहीं होते ताले तकली एकरा देखभाल करू, अहाँ निमन से राखू एकरा। हाँ बौआ ए बेर अहाँ नीक बात सोचलिए, केहनो है तऽ जटकी के सौतीन है ना, उ केना ककरा बारे में नीक सोचतै? ये अब हमरा ई घर में रहितो डर लगैया, कहूँ राति बिराति कुछ मिला के उ हमर दीदी खिया देलकै तब? गई छोटकी हमरा रहैत में तोरा छुई लेतो आ तोरा बच्चा के साथ कुछो कह लेतै, अते हिम्मत ओकर। अहाँ टेंशन नहीं लू, जै दिन वो अहाँ के देह में हाथ लगा लेलक कि नहीं ओहि दिन हम ओकरा जिंदे गाड़ि देबै घर में, ओकर बापो नहीं बचबैती ओकरा। अच्छा ठीक है, एकर चिंता अहाँ एक रत्ती नहीं करू, एकर जिम्मेवारी सबटा हमर भेलै, अहाँ खेत बाड़ी में काम धंधा नीक से करू, होतै? होते भौजी, अहाँ से नहीं हमरा एतबे उम्मीद छलैया, तो लू हम कहीं अबै छी बाहर से। ठीक है। देखला छोटकी एक चुटकी नून के कमाल, आब केना तोरा अगा पाछा करै छ? हाँ दीदी। आ कहलियो कि जा नहीं खा बर्तन जते छै ना कल पर धऽ दिअ, उ बजनिया आते तऽ ओकरे से सबटा बर्तन धुएबै। एते दीदी हम जाइ छी। होते जा। ई न भेलै मजेदार बात, जेठकी के तऽ अपना रास्ता से साइड करिए देलियै, रहि गेलै पेट महक बच्चा, तऽ ओकरो आइ ने काल्हि हम देखे लेबै। सोझे एहि बाटे चलि जायब के। उधर कतऽ जेबै? अहाँ अपना घरे जेबै? नहि, हमरा दऽ आबऽ तब हम जेबै। हम कतऽ जाउ बौआ हमर? हम भुतला जायब, नहि चल ना। ए अब अहाँ संगे हम कतऽ कतऽ जाउ बौआ से कहू तऽ? अहाँ चलि जाउ ने, हम रास्ता देखा दी। सोझे चलि जाउ, चलि जाउ, जाउ जाउ, सोझे एहि बाटे रास्ता पकड़ि लिअ आ सोझे पीछे चलि जायब गाम पर। नहि, हमरा भूख लागल है। अखने तऽ खैलियै भात, आब केना भूख लागल एतबे दूरमे? ऊख खेबै। ऊख हमर जे हम अहाँके ऊख आनि कऽ ऊख से हम तोड़बै तऽ ऊखवला गाड़ी नहि देतै। नहि नहि नहि, हमरा ऊख दे, ऊख। हमर खेत नहि है। नहि, तोड़ि दे। अच्छा, ऊख जे दऽ देब तऽ अहाँ चलि जेबै कि ना? हाँ। आँय? हाँ। अच्छा तऽ थम्हू, हम आनि दै छी। निमन का लिह। केकरा चपेटमे हम पड़ि गेली? अच्छा, केहुना तऽ एकरासँ जान छोड़ाबऽ पड़तै ने। की कराइत नहि कराइत, ई मारि खियाइत, दोसरसँ गारि सुनाइत कि की करत? अच्छा, इहे ऊख खाइते अपन चलि जेतै, केहुना जान छूटत नहि। लाबऽ ने जल्दी, भूख के पेट दुखाइया। अयली अयली, लिअ, ई खाइते चलि जाउ, जाउ। तू एबह कि ने? हाँ हाँ, आबे के हम के। हम अकेले नहीं जब, हमरा डर होइया कहीं कुत्ता काटि लेत तब। अहाँके नहि काटत कुत्ता। कोन कुत्ता काटत अहाँके? अहाँ कुत्ताके काटि लेबै। आ कुत्ता आयत नहि तऽ एहि लऽ कऽ मारब। ई छौंकी बुझाइ ह। ऊख है तऽ छौंकी है। हमर मास्टर एहि छौंकी लऽ कऽ मारे। एकटा काम कर ना। हाँ। तू हमर विद्यार्थी छह, हम तोहर मास्टर। लाब तऽ हाथ, मारै छै। हम तोहर विद्यार्थी कहिया के? आँय, हम ई लाउ तऽ। आब हम ही मारै छी अहाँके, चोट लगे कि नहि बुझियौ तऽ। हे भगवान, कोन आदमी है? मारह ना तऽ। मारो, फोका भऽ जेतै, फोका फूटि जेतौ औरी। आँय, आ तो जे हमरा लऽ कऽ मारबा तऽ हम जियब कि मरब? आँय, ई ला, ई लो ने, आ खाइते चलि जाउ, जाउ। हाँ। जाइ छी। हाँ, जाउ, खाइते चलि जाउ। तू एबह कि ने? हाँ हाँ, ए पीछे लागल हम अबै छी। अहाँ पहुँचली कि हम धम जाब जुम जाब। जाओ जाओ, चलि जाओ, जाओ जाओ। सो हे ई रोड पकड़ने सोझे चलि जायब। आँय, हाँ, चलि जाओ, जाओ जाओ, चलि जाओ, घूमि कऽ नहि ताकब। गेलै जाइते, भगवान करे चलि जाइते रहि जाय। जा जा, चलि जा। अरे बाप रे भाई, एतबे देरमे तऽ हमरा परेशान कऽ कऽ धऽ देलक। कहीं आइ रहि जैतै तऽ हमर तऽ हम अपने सही पागल हमरा बना देती। आँय, अच्छा, जान छूटल। जा, ओहो। No, no, no.